नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर हाल समाचारक संग हम छी गुंजन श्री। बिहार में आई कैबिनेटक बैसारक आयोजन भेल। एहिमे 8टा एजेंडा पर मोहर लगायल गेल, संगे मारिते रास पैघ पैघ फैसला सब पर सेहो निर्णय लेल गेल अछि। नीतीश कुमारक अध्यक्षता में भेल कैबिनेट बैसार में फैसला लेल गेल अछि जे प्रमोशन योग्य कर्मचारी के आब कार्यकारी प्रभार देल जायत। एहिसँ पुलिस, टीचर समेत अन्य विभागक कर्मचारी के लाभ भेटतनि। बताओल जा रहल अछि जे करीब 5 लाख कर्मचारी के एहिसँ फायदा हेतनि। भेटल जानकारी के अनुसार प्रमोशनक मामला सुप्रीम कोर्ट में बहुत समय से पेंडिंग छल। कैबिनेटक बैसार में शिक्षा विभाग, स्वास्थ्य विभाग, ऊर्जा विभाग समेत बहुत रास विभाग से जुड़ल फैसला सब लेल गेल। ओतहि एहिसँ पहिने 10 अक्टूबर के कैबिनेटक बैठक भेल छल। जनतब दी जे 2 दिन बाद दुर्गा पूजा शुरू होयत, ओहिसँ पहिने कैबिनेटक बैसार भेल अछि। नीतीश कैबिनेट में लेल गेल फैसला से दुर्गा पूजा से पहिले कर्मचारी के लेल एकटा तोहफा के रूप में देखल जा रहल अछि। एहि बैसार में तमाम विभागक अधिकारी आ मंत्री मौजूद छलाह। बिहार पंचायत सेवा नियमावली 2010क नियम 2, 3, 4 आ 7 के संशोधित करबाक स्वीकृति सेहो देल गेल अछि। आईजीआईएमएस पटनाक आई डिपार्टमेंट में कुल 149 पोस्ट बनाओल गेल अछि। पदक सृजन पर कैबिनेटक दिस से मोहर लगाओल गेल अछि। सरकारी कर्मीक प्रमोशन मामला में एससी एसटी कर्मी के कोटा सेहो देल जायत। 17% पद रिजर्व होयत। एहिसँ एससी वर्गक कर्मीक लेल 16 आ एसटी वर्गक कर्मीक लेल 1% पद राखल जायत। सबटा सरकारी डेंटल हॉस्पिटल में समान दाखिलाक फीस पर कैबिनेट मंजूरी देलक अछि। स्नातक आ स्नातकोत्तर में नामांकन आ शुल्क एक सन कऽ देल गेल अछि। ओतहि एहि बैसार में किसान सभक लेल सेहो विशेष ध्यान राखल गेल अछि। सरकार आब किसानक लेल धान खरीदबाक सेहो ऐलान केलक अछि। वित्तीय वर्ष 2023-24 में रबी फसलक लेल कुल 8000 करोड़ कर्ज उपलब्ध करायल जायत। सरकारक दिस सँ ई साफ कऽ देल गेल अछि। दोसर दिस उग्रवाद प्रभावित जिला के 37 करोड़ 83 लाख टकाक स्वीकृति देल गेल अछि। विशेष आधारभूत संरचना योजना वर्ष 2022-26 के तहत ई राशि जारी कयल जायत। जनतब इहो जे प्रमोशनक मामला 2016 से पेंडिंग छल। एकरा लऽ कऽ सुप्रीम कोर्ट में केस चलि रहल छल। बिहार सरकार दिस से फिलहाल कार्यकारी प्रभाव देल जयबाक फैसला लेल गेल अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी गुंजन श्री। धन्यवाद, नमस्कार।